जा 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 पेचरी की भेलो किया उल्टी करै छी आँय भैया देखू ने मोन केना दिन कर रहल छै मन केना दिन करै छौ हाँ माथा केना केना मन करै छौ माथामे चक्कर दै छै पेटमे हल्का हल्का दर्द करै छै और मोन चटपट खायके कर रहल छै खट्टा मीठा किछु अजीब से लागि रहल यऽ आइ गे ई सब लक्षण तऽ ओकरा होइ छै जकरा पेटमे धिया पुता रहै छै तोरा केना पता छै ई सब बात हमरा केना नहि पता चलते पड़ोसे वाली भाभी छै ने ओकरा जे नया नया बियाह भेल रहै ने तऽ ओकरा पेटमे धिया पुता रहै तेनाहिते भेल रहै ओकरा मन घूमे उल्टी होइ चक्कर आबै आ खट्टा मीठा खायके मन करे हैं कथी कहै छौ बाज ने बाजै छी किया नहि कथी हम बाजिए तऽ हमरा थोड़ी ताहिके मतलब तोरा पेटमे धिया पुता छौ नहि छै फेर देख झूठ नहि बाज ई सब लक्षण ओ औरत कहै छै जकरा पेटमे बच्चा रहै छै तोरा पेटमे बच्चा छौ तें तऽ तोरा मोन घूमै छौ चक्कर चलै छौ भैया तू माना ना हमर बात नहि छै पेटमे बच्चा फेर देख ले जादे तू हमरा उल्टा पुल्टा बात नहि सिखा हमरा पढ़ा सिखा हम सबटा बात जानि गेल छियै बुझली ने की तू जानि ससुरा नहि बसै छीही से आके छोड़ि देलियै आ बियाह कऽ देलियै ओकरा छोड़ि के तू नैहरामे छीही हैं हाँ, तऽ- तब तू बेमहातर तू जाइ नहि छी तऽ धिया पुता भेलो केना तऽ सएह तू नहि बुझू ओ हम बुझिए धिया पुता तोरा धिया पुता तोरा धिया पुता तोरा आ हम बुझेगा हम बुझे हमरा पेट में धिया पुता जे हम बुझबै ओ औरते बुझि सकै छै जकरा पेट में बच्चा रहै छै केकर बच्चा ओकरा पेट में पलि रहल छै नहि पलि छै औरत के सिवा कोई नहि बुझि सकै छै कतबो मर्द किया नहि रहै ओ नहि बुझि सकै छै औरत के चरित्र कथी लए बेचा टपकै छौ आ टबकबै केना नहि टबकबै आँय? केना? आखिर जानबै तऽ तू जब तू ओकरा घर वाला के छोड़ि दै छी सासुर तू नहि जाइ छी तऽ केकर वाला बच्चा छै गाँव घर के लोक सब सुनतै तऽ की कहतै जे बंगला के बहिन के केकर वाला ढीर भऽ गेलै पेट भऽ गेलै से आँय? लाज तऽ हेबे नहि करै छै भाय बो कोना सुना तऽ बोझ काज एहन काज एहन करी तऽ लाजे नहि भेलै हमरा लाज होतै गाय तू एहन काज करी तऽ लाज नहि भेलै हमरा लाज भेल बता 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 केकर बच्चा बता बोल बोल केकर बच्चा हो नहि छै हमरा पेट में बच्चा नहि छौ नहि छौ तऽ चल डॉक्टर तऽ हम अल्ट्रासाउंड कराबै छी चल चल जाँच कराबै छी चल हमरा साथे चलबिही ने आब काल्हि न जेबै काल्हि जेब अखन जेबही तू अखन नहि आब काल्हि जेबै हँ काल्हि जेबही काल्हि जेबही काल्हि जेबही काल्हि नौटंकी बाज कहीं के भी बाप रे बाप केहन कुल हसौनी भऽ गेल ना कटौनी भऽ गेल से नहि जाय ना कान कटा देलक हम कुल हंसावने छियै ना कटौने छियै आब नहि तऽ की लेकिन देखल सुनल कुछो बात जब घर वाला के छोड़ दै छै तऽ ककर वाला बच्चा पेट में हो से कभी ना आँय हमरा बच्चा नहि छै पेट में नहीं छौ पेट में जो जो तोरा जहाँ जायके छौ तहाँ एकरा हमरा पता लगाबे पड़तै किएकि केकर वाला बच्चा एकरा पेटमे छै आ केकरा से भरि भरि दिन मिले ला जाइ छै आ घर से छोड़ि के लापता रहै छै रुक हमरा दिमाग लगाबे दे आ तब देखे दे तोरा पीछा करे दे कि कतऽ जाइ छी तू ककरा से मिलै छी नहि मिलै छी रुक तू बड़ी लेट भऽ गेलै आइ फेर तमसेतै केना हम अपना भाइके बतैतियै कि जे हमरा बुढ़बावला बच्चा छै पेटमे ताहि दुआरे हम अपना भाइके नहि बतेलियै ई बात ए आबि की गेलियै? हाल चाल ठीक छै अपन सुनाउ कथी नहि बतेबै भाइके आँय? अरे देखियौ कहावत छै ने प्यार किया तो डरना क्या है आँय तऽ जखन लव कऽ लेलियै तऽ बतबऽमे की लागल छै नहि हम डरै छी ने अहाँ डरै छी हूँ? सुनू ने एगो खुशखबरी छै खुशखबरी हँ भाय मानि गेल हैत हम बुझै छलियै हम बुझै छलियै कि अहाँके भाय जे छै ने हँ चाहैए जे बहिनसँ केना हमरा छुटकारा भेट जाय भने कहि देलियै ओ बात नहि तऽ दोसर खुशखबरी दोसर खुशखबरी हाँ दोसर कोन खुशखबरी छै अच्छा कहू ने कोन खुशखबरी छै एगो बात पता है हँ अहाँके बच्चाके हम माय बने वाला छी हमरा बच्चाके हमर बच्चा अहाँके पेटमे अइ बाप रे बाप ये अहाँ तऽ हमरा मोनके मनोरथ पूरा कऽ देलहुँ माँगमे सेनूर देलहुँ नहि आ पेटमे बच्चा भऽ गेल एहिसँ बड़का खुशीके बात की हेतै आँय? हँ। बिन बियाहले जे छै ने हम बाप बनि गेलहुँ आँय? बियाह केलियै तऽ भूलि गेलियै बिन बियाह ले कहाँ दिन बाप बनै छै अरे केलिए तऽ ओहि बियाहके थोड़े चोरा के सेनूर देलियै ने उहे ने भेलै जब एक दूसरे से प्यार करै छै तऽ ओ तेसरके जना कऽ करै छै जब एक दूसरे के साथ अपना घर में जाकर रूम कोई रूम में बंद होइ छै तऽ ओ तेसर के देखबै छै नहि ने नहि से तऽ नहि हैं? देखबै तऽ छै तहिना जब एक प्रेमी और प्रेमिका जब शादी करै छै तऽ ओ तेसर के कखनो जानकारी नहि दै छै तऽ अहाँ जानै छियै ने, हम जानै छियै ने, दुनिया जानै या नहि जानै, हमरा पेटमे बच्चा छै, अहाँ जानै छियै, हम जानै छियै, भऽ गेलै। आब देखियौ, माँगमे सिनूर देलहुँ चोरा कऽ, पेटमे बच्चा भेल। आब दुनू आदमी धूमधामसँ मन्दिरमे जाकऽ एकदम बैंड बाजा लऽ कऽ, आ आब कथी छै, आब थोड़े हमरा अहाँके कोइ अलग करत। आब चिन्ता नहि करू, बस आब बुझियौ तऽ बच्चा अहाँके पेटमे भऽ गेल, अहाँ हमरा एकदम दिलके धड़कनमे जे छै से एकदमसँ जगह बना लेलहुँ। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। देखियौ, ओ तऽ बहुत पहिलेसँ हम अहाँके धड़कनमे रहै छी। आब आओर ने, आब डेली जे छै से अहाँके दिल सेहो धड़कत, अहाँके पेटमे जे ई बच्चा है। लेकिन हे, हमरा बेटा देबै, बुझलियै? बेटा बेटी करै छी। अहाँके पता यऽ, हमर भाइके पता चलि गेलै जे हमरा पेटमे बच्चा छै। ओ अल्ट्रासाउंड करबै लए हमरा जबरदस्ती घीच कऽ डॉक्टर लग लऽ जाइ छलै, लेकिन हम नठि गेलियै। हम कहलियै, नहि, हमरा एहन किछु छेबे नहि करए, छेबे नहि करए। बहुत संकट समय बच्चाके बचा कऽ रखै छी। अरे, बेटा छै कि बेटी छै से तऽ पता चलि जेतै ने। जरूरी नहि छै कि जे बेटेके लोक पैदा करै छै, बेटियो एहि दुनिआँमे बहुत किछु करै छै। अखन अहाँके पता है, पूरा पाकिस्तानके देखलियै, उड़ा देलकै रहए बेटी। अरे बाप रे बाप, कते बड़का सोच अहाँके। तऽ बेटी के कोनो बेटा से कम दावा के नहि होइ छै, अहाँके मोन बेटिए हुए कुछो कोनो बात नहि। देखियौ, हमरा अहाँके प्यारके निशानी बेटा होइए, बेटी होइए, कोनो दिक्कत नहि। हँ, बेटिए हेतै, ओकरे पढ़ेबै लिखेबै, खूब बड़का लोक बनेबै ओकरा। सुनू ने, बोलू ने। बेसी यदि तंग करए, हँ, तऽ स्पष्ट कहि देबै, हँ, हम घंटी बुढ़वा संग प्रेम करै छी। हँ, ओ तऽ लास्ट समय एतै तखन तऽ बुझले जेतै। लेकिन मारि नहि खायब खाली, आ बेसी तंग करत तऽ सरके मर्डर कऽ देबै हम। नहि नहि, देखो, हमरा भाई के बारे में एहन नहि बाजू। एगो काम करू, आब हम जाइ छी, ठीक ना? अच्छा, कोनो बात नहि। ठीक। जाउ जाउ। गो बाबू, एगो जुलुम वाला बात सब होइ छै गो बाबू। की भेलै काकी? गो दादा, गो दादा। की भेलै हे जुलुम? कनिया, हे हे कनिया, सुनबह तऽ तू एखन रोड पर तिरमिरी लागि पड़तौ तऽ खसि पड़बह। जा, से किया? अपने बुझलह? भने केना गिर पड़बै हम। गो बाबू, हे कनिया, जुलुम होइ छ गाममे। की भेलै कहथिन तू तब नहि ने बुझलह बुझबै। से हम कोनो कहाँ गप? बुझलियै हँ। ई नहि छ मंगलाके बहिन? शनिचरी। हँ, सनेचरी तऽ भए गेलै फनेचरी, सनेचरिए रहलै आब ओ तऽ। की ने की एकर घिना ससुरार ने देलकै, छलै। घिना देलकै, घिना देलकै। घिना देलकै। लाज होइए कनिया, तोरा आरके बाइतो लाज होइए हमरा। बुझियौ, शरम कहथिन ने खोलि कऽ, की बात छै? ओहि मंगलाके बहिन नहि छै सनेचरी? हँ। ओकरा ओहि की कहियौ, ओहि घंटी बुढ़बा नहि छै ओ? हँ। 80-90 बरसके बुढ़बा, बच्चा भए गेलै पेटमे। गे दाइ गे दाइ। बच्चा। बच्चा भऽ गेलै? हँ। ओहि बुढ़बा के भऽ गेलै? हँ, बुढ़बा के नहि भेलै, सनेचरी के भेलै। ओ, शनिचरी के। हम कहलियै बुढ़बा के। बकनारि छा। बाप रे बाप, अहाँ तऽ जेहो बात नहि तऽ सेहो बात कहैत रहै कनिया, छियै। हमरा तऽ आगि लागि गेल छै देहमे। बाप रे, छै ओकरा आओर के लाज होइए, शरम होइए हमरा। से घरमे किया नहि रहै छै तऽ? हैं, ओही दुआरे नहि रहै छै, ओही दुआरे। बुझियौ। देखह कनिया, जुग जमाना देखह केहन आबि गेलै। जुग जमाना के तऽ बात कह छोड़थिन, जब जुग जमाना तऽ ठीके चलै छै, आदमी लोग खराब हो जाइ छै, बुझलखिन ना? कनिया। लेकिन मंगला के छै जे बहिन के रखने छै, मुँह में केरखा पोति देलका तैयो रखने छै। करखा तऽ लागि गेलै मुँहमे, तऽ आब की लगतै? आब तऽ धसेलकै, तर माथा शरम छै, धसलकै, नाक बेशरम। कटेलकै। दूसरा घर में तऽ तब मार के पगड़ियो खसलै ने नीचा। मारि के रहलै फेंक देतै आब ओहन के। कुछो रहलै मंगला के या? बोले के मौका रहता मुँह रहलै रहतै मुँह ककरो। बजै के? 10 गोटामे केना बोलबै, केना लड़बै? बुझियौ तऽ ई कोनो बात भेलै? एकटा बात सबके- कह दे कनिया, ई बात सब गाम घरमे नीक वाला बात छै? सब सीखै छै, सब अथी होइ छै। कन घरे घरे देखियौ तऽ बेटी पुतहु सब छै। कन हमरो घरमे बेटी भेल, ननद भेल, हिनको घरमे छै, सबके ने डर छै। आब तऽ हमरो आरके घरमे ने कनिया धिया पुता हेतै। इएह ने कहै छियै, कान आइ से छोड़ि कऽ देखियौ तऽ ई बुढ़वा घर वाला के छोड़ि कऽ तब ई दौड़ दौड़ आबै छै। आब तऽ दिएबो करतै। तू देखह ने। हाँ बढ़िया हेतै मंगला के नीक हेतै। हाँ। पाग रखलक है ऊँच कऽ के मंगला मंगला बजै छै लेकिन ठाठ से। हाँ ताहि दुआरे नीचा भऽ गेलै। हमरा घरमे जिंदगीमे नहि भए सकतै से कहै ताहि दुआरे छै भऽ गेलै ने। तैँ देखेलकै। एकरा राखैके कोन जरूर है? आबै छलै बहिन ओकरा विदाइ कए दैतियै, ठठिया के दए आबितियै झाँटि कऽ। खानियो केना रखै छै? एखनो नहि शरम विचार होइ छै जे लोक हमरा की कहत? हम जेना फुलबाड़ीमे गाछीमे लोक छलै बैठल, ओकरे दए बजै छलै। जाथिन जेना छै जाथिन। तेना ओकरे दए बजै कोइ छै। बात कनिया नहि छै, बजै देथिन। हम अहाँ कहबै तऽ लड़ाइ करता, लोक से लड़ाइ करे थोड़े। लड़ाइ के बात नहि। हाँ। गाम के व्यवहार खराब भेलै ने। मिलतै तखन ने कहबै। चल भेटतै तऽ ओकरा लाज लगा, हमरा तेहन के लाज लगेबै जे। हाँ चला मैं तो पापा बन गया, अरे पापा बन के अरे बाप कितना रे बाप, टन घंटी गया। हुआ। बाप रे, कल एहिना चलै छै। की बात, की बात? बात कथी रहतै, ओहिना मन अइ खुशी अछि तऽ अपन जा रहल ए, छी। खुशी यऽ? कहलकै गाम के राहुल हाल आ बहु मांग चुम्मा। गाम के राहुल हाल आ बहु मांगैया चुम्मा, खुशीमे जाइ छै। हे तऽ मन खुश रहतै लोकके। चुप बाजै छियै यहाँ, लाज शरम होइए हमरा। तोरा तऽ कोनो कुकर्म केने हेबे। ए, हमे केलिए? हँ तऽ लाज ओकरे होइ छै जे अहाँके कोनो गलत शरम काज नहि होइए एको? कोन मुँह बाजै छै? एको विचार कनि राखू, शरम राखू। हे, कथी मोरे भेल? बात कथी कमर भेल? कसना हे। छै। उमर यऽ या नहि नहि, तोरा भेला है कथी? हीरो बनै के। कथी भेला है? हैं? हम किया शरम करब? हम किया कथी हम शरम? केने छियै? कहलकै चोर बाजऽ जोर से बाजऽ। चोर बाजऽ जोर से, है। ठसगर से हे, बाजैया। जे बाजऽ के छै से मुँह बड़ी पर बाजऽ ठसगर से। हाँ, घुमा घुमा के नहि बाजऽ। घुमा घुमा के बजै छै। कहलकै जे कहलकै जे अरे हम जाइ छी रास्ता पर तऽ हम ठानि बनि कऽ जाइ छी, ऐं तऽ मन खुश अछि तऽ हम किछु कहलकै कि जा कहियो ने एहन फिट फाट रहियै, आब फिट फाट मोरे ओ टाइम हीरो बने। फिट फाट दुआरे। हे, नहि, नहि, फिट अखन फाट। की देखलियै? हम्म। हाँ, किछु दिन के बाद देखते गौआ आ जे करेज फटतनि गौआ के। कहलकै कि जा चुपू मरि जाओ, चूरू में पानि लए कऽ जिंदगी में मरि जाओ। है चूरू में पानि लए कऽ बोलू किया, मरि किया? जाओ। कथी हम एहन केलियै ये? की नहि केलियै यहाँ? कथी से बाजू अहाँ ना। तऽ बड़का चुलू में अन्हेर कए देलियै। कथी अन्हेर कऽ देलियै? अन्हेर कए देलियै। कथी अन्हेर कऽ देलियै? हैं? ओ मंगला के बहिन के अहाँ जे ओकरा से प्रेम केलियै, अखनी जे ओकरा पेट में या बच्चा छै, हैं? अहींके छै ने? बच्चा है केकरा बहिन के है? मंगला बहिन के हट, सनेत्री के। दियर नहि रहतू तऽ हम तौल के चमेटा देतू कनगोजा में। का एहि कान के गुजी ओहि कान के हम जाय अबितू। ओहि कान के शरम गुजी एको रत्ती नहि हाँ, होइ छै। किछु कोइ कहि देतै जे फला के पेट में छै तऽ हमरे वाला घंटीए वाला घंटी हाँ। भऽ गेलै ओकरा में। प्राण नहि। जान देने छै यहाँ में छै लोक के, छोड़ी ससुरा में एक दिन नहि रहै छै, दौड़ के आबै छै, अही खातिर आबै छै हाँ, ने। तऽ छै तऽ छै, छै तऽ छै, छै तऽ हम राखबै। कहलकै निर्लज के लाज आ पेट भरले सा काम, लाज तऽ छेबे ने कयल। कथी लाज शरम नहि छै। कथी लाज नहि छै? एको आ तोरा रत्ती। कहल कह सनिचरी जे हमरा बुढ़वा वाला पेट में छै। बुढ़वा वाला छै, आ तऽ बगल छै। आ यदि कहि देतै तऽ राखि हे, लेबै। जाउ ने, राखि हमरा लेबै। लग सँ। आ तऽ अहाँके बोलियो ने हमरा सोहाइए अखनी। नहि बोली सोहाइए, बोली नहि सोहाइए तऽ नहि टोकब। छुतहर खा नहि पड़ि टोकब। सब नहि तऽ। आ हम छुतहर खा पड़ छी। छुतहर नहि तऽ मोरे बाप कमर कसने छै, 80 बरस, 60 80 बरस भए गेल। हाँ तऽ भऽ गेलै तऽ हैं? भऽ गेलै, हम ओहि अखने ओस्ता पर रहू, आब ओहि ए, ढंग पर रहू, आब भगवान के भक्ति करू। गाम के सबटा बुढ़वा मरि जेतै लेकिन हम नहि मरबै। आ गाम के व्यवहार के ए। बिगाड़बै आ गाम के जेना बर्बाद हिनके करबै। बेटी रहै चुप। सनिचरी। बा, हटिन सँ। गाल के बचबै तो ने मन कहैया। हाँ, बच्चा हेतै ने ओकरा तऽ तोरा बजा लेबऽ तेल कुर लगबै लए। तऽ बजा। वज्रे खसा देबू जो ने घिनौन मारे आ तऽ यार ने पियर कब गाँव घिना देलक। जेनी जाइ छी तेनी लोक सब हमरा दूसै हँसै है। की करू नहि करू हमरा कुछ समझमे नहि आबै। दूसत हँसत लोक अहाँ सबके ना जे गाँव सब निकालैत, बुझली ना, तब है अहाँ सबके नीक हैत। है? गाँव समाज के हमरा निकालत। कथी ला गाँव से निकालती? हम कोनो कुकुरो में केलियै कि कोनो चोरी केलियै हँ? आँय? हाँ, कते कुकुर में चोरी केने से दाँत में जानत होता अहाँके। हाथे में हाथ जाने में जानत। कथी केलियै? अहाँके कथी चोरी कऽ लेलियै? हमर आँय? की चोरी कथी करब? चोरी कऽ लेलियै? हमर कथी चोरी करब? आँय? चोरी तऽ केने छियै हम जे केला सनक। दोसरा में कते हँसै छियै, कते दूसै छियै, बुझलियै? दोसरा। अखन बहिन के पेट में बच्चा तऽ कते नीक लगैया। बड़ नीक बुझियौ लगैए। तऽ पेट में बच्चा हो गेलै तऽ की भऽ गेलै कोना कुमार हमर बहिन है शादीशुदा है कन आँय? तऽ मतलब ओकर से- घर वाला वाला बच्चा ओकरा पेट में हर कथी है छोड़ के और बुढ़वा वाला बच्चा भऽ गेल तऽ बड़ नीक सिया फेर वाला फेर बच्चा फेर देखू उल्टा पुल्टा बात हाँ, नहीं बाजू किया ना, हमें बुढ़ा उल्टा वाला क्या बच्चा रहते हाँ, बुढ़वा ओकरा वाला अपने बढ़िया है कर हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा ओकरा सिया है कर हाँ, आँय? उल्लू के पट्ठा ते नहीं निक लगै है नहीं निक लगै है। थोथवा बड़ निक लगै है आर ओकर घर वाला वाला बच्चा है कन बुझलिए केतबो छपेबै ना झप्पा पर झप्पा किया पर किया लगे तऽ नहीं लागत पूरा दुनिया में ई हल्ला भेल है देखियो पूरा फेर दुनिया कहै छी शोर अहाँ भेल है। के उल्टा पुल्टा बात नहीं बाजू कुछो से कुछो बाजे लागै छी कथी अहाँ शोर आँय? कथी जे मन है से हमरा बजै तऽ छी अहाँ कहै छियै कनि आइली बाइली जाके देखबै ने, चौक चौराहा जाके देखबै तऽ मुड़ी एना कऽ कथी चौक चौरा चौक चौरा तऽ ओनाहिते गाँव घरके लोक सब जे नीक लोकके नहि देखे ला चाहै छै ओनाहिते जकरा नहि दाग लागल रहै छै तकरा दाग लगाबै लए चाहै छै कि फलाके के बहिन एहन छै ओ तऽ फलाके ठीके बहिन ओहन छै कहलियै, सही बात कहलियै जेकरा दाग लागल छै ने ओकरा नहि कोइ कहै छै जेकरा नहि दाग लागल छै ओकरे कहि दै छै हँ तऽ कहै छै ने हँ, तऽ झूठ फूस के सहिए किया बजै बात। छी अहाँ अहाँके कोनो दाग लागल हँ नहि कुमार रहिते ने तऽ चलतियै कहिते गाँव घरके लोक जे कुमार में केना बच्चा भऽ गेल अहाँ छपा के रखब ने नहि छपे वाला है बुझली है तऽ अहाँ कथी कहले चाची कथी कह हम तऽ कहि देली आर की कहब कथी कहले, हम तऽ कहि कहि देली देली। जे ओ बुढ़वा बड़ पसंद अहाँके बहिन बुढ़वा बड़ अहाँके पसंद अहाँके माथा पर चढ़ाइले छियै अहाँ हम बुझलियै ने चढ़ेने अहाँ छी। चढ़ा के रखने छियै अहाँ सब कुछ कऽ के देबै हमरा सबके घरमे रहतै ने तऽ निकालि देबै काटि के गाड़ि देबै हाँ भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै हमरा कथी काटि सबके देतै कथी भऽ हमरा गेलै सबके घरवला गाँवमे तऽ देख की कतेक के बेटी उड़हल हन बहु उड़हल हन बहिन उड़हल हन तऽ कहाँ काटि के गाड़ि तऽ देलकै कहियो ने चलि जाता कथी लए हाँ घरमे कऽ लेलकै तऽ चलि जेतै हाँ तऽ ठीक छै तऽ अहाँ सबके भात पानि से बाढ़ि देत भात पानि से किया बाढ़ि देतै भात पानि से किया नहि गाँव बाढ़ि समाजके हम कथी खाइ छै अपन कमाइ छै अपन खाइ छै हाँ तऽ ठीक है भात कमायल पानि से खाइत बाढ़ि रहब खाइत रहू बढ़िआँ छै बहिनके कमाइ खाइ छै गाँव समाज के मन लोक लागल हमरा बाढ़ि देतै कहै नहि है कहै नहि गाँव समाज हम खर्ची चला दै छै गाँव समाज के खर्च किया चले तू अहाँ चले ने छलियै जे आ अहाँ हमरा जे कहै लए आबै छै तऽ बुढ़वा के किया नहि कहै छी तऽ बुढ़बा के बुढ़बा कथी भले आदमी छै लोक तऽ बुढ़वा के किया नहि कहै छी बुढ़बा के किया नहि लोक कहतै अहाँके बहिन देखियौ समझाबै लए आयल छी हमसब अहाँके बहिन अहाँ बहिन के ने सैतन देबै तऽ हम समझाबै छियै ओकरा सैतै छियै आ सैतने छियै बुझलियै ने ठीक छै, समझा देलियै हँ आ सैतने छियै तऽ ओनाहिते करैत रहए सैतल रहैत बहिन तऽ जे से लग नहि रहै है दौड़ दौड़ के भऽ गया नैहरामे आब हम की जानै कि एहन एहन कहिए लेतै कोइए लेतै जाउ ठीक छै बड़ नीक लगैया कनिया लाल लाल साड़ी बड़ नीक लगैया ठीके कहल छै लाल साड़ी बड़ नीको लगै छै ने है तऽ गीत छै तऽ लोक गीत नहि गेतै हाँ तऽ हम कहाँ कहै छै नहि गाबै हँ लए तऽ कथी लए टोकला हमरा तऽ आँय तऽ टोकबै ना कि दोसर गीत सुनबहक हम दोसर किया सुनब हम गीते सुनै लए अयली हँ आ तऽ नहि सुनै लए अयला हँ तऽ जाइ छला तऽ जा हमहूँ जाइ छी हाँ तऽ चलि ने जेथिन जेथिन ने कहीं देखते छोड़ मौगी हेतै केकरो हे अंत संत नहि बाजल कर बुझल ना छौरी मौगी हेतै हे तऽ तू तऽ छौरिये मौगी छौ कहियो तोरा आँखि मारल यऽ हँ हैं? आँख के फोड़ि देबै जे हमरा आँखि मारतै तकरा आँखि फोड़ि तऽ देबै कथी छौरी मौगी छौरी मौगी बूढ़ आ भऽ नहि नहि आ गेल छौरी मौगी यदि हमरा अथी करबे करतै तऽ तोरा करेज किया फटै छौ हमरा किया फटत लोकके पंचायती केने घुरै छथिन पंचायतिया छलखिन लेकिन अपने कुकर्म कऽ लेलखिन केहन करम कऽ छै बस सारा विचार कथी कुकर्म कर कथी कथी कुकर्म पोती सने भती जेना अपन पोती तेना ओ पोती ने के पोती लागत हाँ के ओ शनिचरी के जे के? पेट बच्चा भऽ गेलै हँ बच्चा भऽ गेलै? होइ छै ए कथी बजै छ तऽ बच्चा भऽ गेलै तऽ भऽ गेलै हँ आँय भऽ गेलै 9 महीनाके बाद धिया पुता हेतै ठीके छै 9 महीना के बाद कंठ पर हाथ धऽ के निकालि देतन ने तखन पता चलतै तखन आँय, पता कथी चलतै निकालि देतै लोक के निकालै छलखिन ना घरे घरे केकरा घर में नोन पड़लै केकरा घर में तेल पड़लै केकरा घर में बेटी उहरि गेलै केकरा घर में पुतोहु उहरि गेलै से करै छलखिन तू कह की चाहे छै साफ साफ बाज अपना जे ओ कऽ नहि नहि लेलखिन। साफ साफ बाज बुझला ना आब कथी साफ आब तऽ बोलि देलियै जे एहन बूढ़ में एहन दशा करै छथिन आ जवान में केहन हेतै बेटी पोती ए, सबक लोक के जे एना से कऽ नहि देलखिन बाजल कर बुझला ना जे से बजै छियै जे से बजै छियै तऽ कथी? ओकरा ओहन सुन्दर सएह छै ने आ तकरा घर छोड़ा देलकै घर बिगाड़ के राखि देलकै है बूढ़ हम छोड़लियै तऽ के हम छोड़ा छोड़लियै है ई नहि ओकरा पाछा रहतै तऽ ओ छोड़तै का घरवाला के बाप रे बाप बाप रे कहलकै बाप जे कि मीठ जतऽ रहै छै तऽ माछी ओहि ठाम लगै छै मोरे पर तू आँय? छै मीठ रहै छै आ तीत रहै छै मोहरा पर छै मोहरे पर अच्छा तोड़ अच्छा छै। हँ चल हमर वाला बच्चा छै कोनो आओर बात छ हैं बात केना नहि छै भोज बात खाके केना छ नहि- भोज किया मिठाई खेतै? खेबा हाँ, हाँ तऽ किया? मिठाई आनि कऽ दऽ देबा खा मिठाई लिअ खाइ मुँह छै। मुँहमे ठुसि कऽ खा लिअ हाँ, मुँह में तो तोरा छुट्टी उठे तो अपन मिठाई तो अपने खाई चुट्टी कीड़ा उठि फैल जेतऽ जेतौ तोरा। सबके बुझलियै? बुढ़वा सब बुझै छै हाँ, तोरो घरमे कथी बुझतै? खटपट भऽ रहल छ पंचैती हमही करबा हाँ, अपन ला सोचता अपन अपना ला सोचता ना जे सोचता। दोसर पंचायती के पंचायती के। हिनका पर करतन दोसर गाममे गाममे किछु भेलै तऽ बुढ़बे कऽ देलकै करतन पंचायती देखथिन केना ने टा हँ धिया पुता हेतै छठिहार मे बजा लेब हँ बजा लेब खानदान के खियथिन जा खानदान जाके कहाँ मिन्नत कतऽ रहि जाइ छै बुझै छै कि आब समय जे छै से पहिनेवला रहलै नहि सब बुझि गेलैए जतऽ ततऽ लोक हमरा कहैए जे ओकरा पेटमे बच्चा कऽ देलियै ओकरा पेटके मतलब छै जे पूरा गाममे हँ ढिंढोरा पीट गेलैए केकरा देखै छियै हम एने छियै कतऽ रहि जाइ छी कतऽ रहि जेबै आबिते तऽ छलियै की बात छै अहाँके मोन खुश बुझाइए देखियौ अरे जिन्दगीमे केतनो गम हेतै ओहिसँ फर्क नहि पड़ैवला छै जखनी अहाँ हमरा सामने पड़ै छियै ने ओहिना भी हम खुश भऽ जाइ छियै अरे बाप रे बाप लेकिन हे एकटा बात बुझै छियै की बोलू आब जे छै एहिठाम रहनाइ आब एको दिन खतरासँ खाली नहि अछि की भेलै से ये सबके पता चलि गेलैए हँ ओ नहि अइ चुनमुनिया हँ एतबीटा जे अछि ओ हमरा जे छै से भेँट भेल छल ओ हमरा हम गाममे सबके पंचैती केने फिरै छियै ने तऽ हमरा कमेन्ट करै छलऽ तरह तरहके बात कहै छलऽ आ कहलक खोलिए कऽ कहि देलक कि शनिचरीके पेटमे अहाँवला बच्चा छै लाज नहि होइए अहाँके पोती लागत फल्लाँ लागत ई लागत हँ हमहूँ खूब बढ़िआँसँ जे छै ने ओकरा रेल देलियै हँ भागल नगरी झाड़ि कऽ हँ बढ़िआँ कयली तऽ कहली कि आब जे छै ने कोनो आदमी भागि कऽ चलू हँ अच्छा बियाह कैए नेने छी अहाँके पेटमे बच्चा अछि तऽ कतहु बढ़िआँसँ घर दुआर जे छै से व्यवस्था कऽ लेने छी हूँ आ ओहिठाम रहब जरूर जेबै एक दिन दिन रुकू ने गाँव तकर बाद तऽ जेबे टा करबै अच्छा एकदम नहि रहल जाइए सचे हँ रोज रोज सनम तुम जो ऐसे करोगे आहा हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे आहा हाँ तुम तुमको बड़ी चालाक हो मुस्कुरा के दिल जलाते हो तुम भी बड़ी चालाक हो दिल जला के मुस्कुराते हो अहिना हँसैत रहू लोक कहै छै आकि जकरा पेटमे बच्चा रहै छै आ ओ जे मुँह लटकेने रहै छै तऽ बच्चोके मुँह लटकले जन्मै छै ए हम अपना बच्चाके ने एहन पैदा करबै आओर एहन संस्कार देबै जे पूरा गाममे नाम रोशन करतै हमरा एकटा चीज बताउ ये लव करनाइ एते खराब लोग किया कहै छै आँय? लोकके नजरिया खराब भऽ गेलै हँ ताहि दुआरे खराब कहै नहि नहि बूढ़ बूढ़ भऽ गेलै आदमी तऽ ओकरा प्रेम मोहब्बत करऽके अधिकार नहि छै ओकर दिल जरि कऽ कथी भऽ गेलै हँ ओ राखि भऽ गेलै की देखियौ प्यार शब्द एहन छै ने जे न ओ जात पात देखै छै न बूढ़ पुरान देखै छै न मने रंग रूप देखै छै केकरो से भी भऽ जा सकै छै कते सोचै छियै अहुना अहाँके कोइ ककरो माँगमे जबरदस्ती तऽ माँगमे सेनुर नहि दऽ दै छै अहाँके मोन भेल हमरा मोन भेल दुनू आदमीके दिल मिलल आँय तखन अहाँके हम जे छै से माँगमे सेनुर देलहुँ आँय देखियौ हर इंसानके जियैके अधिकार छै संसारमे आओर सब आदमी अपन इच्छाके जिन्दगी जी सकै छै लेकिन गाँव घरके जे रीति रिवाज एगो छै ने जे अपना बन्धनमे समाजके बन्धनमे जे लोक बन्धा जाइ छै ने तैँ आधा जिन्दगी समाजके नाम करऽ रहऽ पड़ै छै आओर आधा जिन्दगी रहऽ लोक जो अपना समाज जे सोचतै हँ चेहरा छुपा कऽ एलहुँ नैना झुका कऽ एलहुँ चेहरा छुपा कऽ एलहुँ ये नैना झुका कऽ एलहुँ आ दिल भऽ गेलै दीवाना दिल कोन रोग लगा के गेलहुँ चेहरा छुपा कऽ एलहुँ नैना झुका कऽ एलहुँ आब हम जाइ छी जाउ जाउ हे काल्हि समयसँ चलि आयब।